नहि एलै कि जाने गेलै कते बजे के नाम कहने है ई पीपी दिमाग खराब पीपी ये पीपी हाँ कतऽ हँ कहै छी एम्हर आउ ने कथी है अहाँ जे जन के कहने छलियै आब अहाँ कते बजे कहने छलियै 7 बजे तक चलि अबिया अभी कते टाइम होइए 9 तहन 2-2 घंटा लेट हेतै अखन तक देखेबो नहि करै है आँय भोरे भोरे एते एते लेट के एते आ पैसा ले तऽ पूरा दिन भरि के अहाँके कहने छली बनबही दिन में ठीके दऽ दियौ अपने ठीक के दऽ दियौ ठिका में हम नहि कोनो बुझै छियै मारे पैसा लऽ ले है आ 4 दिन के काम 2 दिन में फटाफट कऽ के जेहने तेहने कऽ के दऽ दियौ कोनो हम नहि बुझै छियै आ रोजा में आधा काम केला आधा बेर घर ही रहल नीक काम होय है ना तो जाओ ओकरा बजे नहीं लेना होता जाइ छी आ आउ नहीं हमरा सटि जाय अहाँ जल्दी चल आब ओकरा लग कहू तो जन सबके कते मन बढ़ि गेलै आँय एते कहू मन बढ़लै लगे है तल ना तो तू तऽ केना लेट कर छहो ले तो हम कहाँ के लिए गेल थलिए ओकर गुल्लू दी के थलिए एली बेहतर के नत कथ के त कलुआ तक थलिए ये आ तोरा 6 7 बजे के टाइम त तू 9 अभी बजले कि नहीं केला लेट होए हे काम कलवा खा त कला न हम जाइ छी हमरा हाल हजार थवन काम भेटे हजार ठाम काम भेटे घर वाली के छोड़ के फुर्सत हजार रुपये लोज लै छी हम दोसर जान के जान लके हम नहीं जान छियै अरे अच्छा खाली घर वाली जगह तक हाँ। जाल छोट छै छोट जकाँ बात बात नमहल बात नहीं चल जल्दी चल एक राति काम करे छ खाना खात त खात जाने तो दोसले मिथली खोलला खोजला न त तोरा देखतिए ना कर बोधलिया पोधलिया काका जानो में लौतवा तब जे ई नहीं भेलो वो नहीं भेलो कल नाप लेता रहे तो एक राति बात करत रहे छ खाली रहे छ ये ये के लती बात होइया खनियो बिली नहीं खाओ थानो खाला नहीं जाओ हाँ, भोले भोले झाला झपटा फिले छै के भोले तोरा घर में आबि जियो ईंटो सब नहीं साफ कइने है हम कहले ना बोमिया आइ लगले खाइ ला नहीं दै छियै की तोरा देखला का तब बमिया आए कई अते लेट कैला अपना बिख थान के बात कैला बदै छै चलि एलियै महाराज जी आ गेल हतनी चलि यौ पीपी जाउ तऽ कनि आरती लेना आरती उतारै छी महाराज के केना बात कऽ लै छी अहाँ सब अहाँ सबके दिमागे नहीं है एको लग नहीं भर भर के दिमाग आई के अहीं के दिमाग से हम चलै अरे छी हम काम ताम छोड़ के हम भागि देबो तऽ कहि दै छै काम दे थकलबा के कलाबा जल्दी ए धमकी नहीं दे बुझलियै जान मारे मिल तऽ पैसा फेंकबै तऽ 7 बजे तऽ के टाइम पैसा फेंकबै तऽ कैले हमरा चालबाजी पठा देलियै तऽ 7 बजे के टाइम अपन काम में ईमानदारी देखो ना ईमानदारी हमर जे काम है हम तऽ यू के यू कऽ लेबै ने कहि देलियै चुपचाप काम करू आ साँझ में 2 घंटा एक्स्ट्रा काम करऽ पड़त हाँ एक्सला कऽ दै छियै ए तो ओहिना पैसो मंगनिया कटा के- जाइत बौआ महाराज ए मंगनिया के जमे काम भऽ जाइ किनका चाय ताय पिया हाँ चाय पी तोरा एकटा मात्र चाय चाहिए आ खाना पानी चाहिए उपली चलबै तऽ उपली चलबै तऽ केना होतै ऊपरी चार लग जब हाँ तऽ चाल नहि जेतै तऽ कथिए पर ओ छतै बैठतै से तऽ कहऽ पड़तै ने तऽ तू कर ना जे काम पहले से बैठला लऽ कऽ आयल छै एके मिनटमे थकैल देबै पुलाके एकदम से छेतिंग कऽ देबै एहि मुँहे छै एहि मुँहे एहि मुँहे छै एहि मुँहे जाहिमे दुइए गो ताले हेतै ले ओते काँय काँय कऽ लके बैसला लगे सब काम के मतलब है ता आली मंगाउ ने आली आरी के जिम्मा हमर की तोहर है केहन घल बनबै है एगो आलियो नहि लखै हम छी मिस्त्री। हाँ दादा दादा चुपचाप मन लगा के काम कर देखी तऽ केना आब धंगा संगे एकरा छिलबो नहि केने कतऽ गेली गिलहतनी ओ गिलहतनी एनी आउ तऽ कथी भेलै कथी लए हल्ला करै छी कथी भेलै काम करै छली कामे कऽ लै छी ने हँ एहि घर पर कथी देबै एली बेस्तर देबै कि थपला देबै कि थल देबै एल्बेस्टर देबै एल्बेस्टर खपरा में फूट जाइत रहे एल्बेस्टर सही रहे पानी के मौसम में ठीक है ठीक है ठीक है जा जा ओतरे पूछा के छले ना हाँ वो ओतनी वही हम था तऽ नापी करबै ना हाँ तो बढ़िया से करू कनी ध्यान से ध्याने था वही कि हमर हाँ। काम थप्फा वाला है एक दू तीन चार पाँच छः ए पीपी ले थोड़ा यानी आता कथी भेला यार हेल्पर तलबी तऽ तेना होतै आ हेल्प तल पकड़ ना पता बाँस पकड़ ना आब हम तोहर हेल्प करिया तऽ या ते ले तऽ अथी ले छोड़ छाड़ कऽ चलि जाइ छुले कत्ता जाइ छै काम करा चुपचाप तऽ पता ने माँ बाप बना कऽ खा जाइ केहन केहन आदमी के पागल बना देत हमरा पैसा लेते अपना हेल्प करो तो हमरा पकड़ ने ल एतऽ तक थौ छलै थौ थात थात आठ ए आठ गिलहतनी के बजा के लाउ तऽ लाबऽ तऽ गिलहतनी के बजा कऽ कते ताके कोलो देते कते ताके बाती देते उहे ए कहते। भौजी फेर बाद में हम अपना मूली पर टेंशन बोकता है छी कथी भेलै कथी भेलै वे हल्ला करे हे भगवान काम करे वाला अहाँ सब छी कि हम छी हमरा काम नहीं करे देबै गाय भेमिया आई है गाय के देबे करबै ना पहिले एतऽ कहि दू थात हाथ के कोलो दू कि आठ हाथ के कोलो दू हे भगवान ऊ काम तऽ अहाँ के है ना अहाँ बुझो हम कोनो जन छे हम थपता बुझै छियै हम एहि दुआरे कहै छियै बाद मे नहि कहबै जे लदुए एना कऽ देलकै लदुए एना तेल कऽ देलकै हम ओ टेंशन कपाल पर बोकता होइ छी अब हमरा की पता कोई हाथ के देते अहाँ के जेहन जेहन मतलब लंबा लंबा होबा के चाही कि बड़का घर होबा के चाही छे तऽ ई नकथा उनथा तऽ 5 फीट 5 फीट 10 फीट एहिमे एक हाथ जालो बलहा देबै या गाल फीट दे धऽ देबै तऽ धतका उतका तऽ थपती तऽ बाँतल रह ए, तऽ तेहने कऽ दू आँय हाँ एकर नक्शा हम नहीं बनेने छियै अच्छा अच्छा ठीक हाँ तऽ तेहने कऽ दू ठीक है तऽ पकड़ ना पकड़ ना पकड़ ना थात छलियै एक बलहा दै छी आठ कऽ दै छी ई ठीके है कनिका कोल दे लहबो कलतै तऽ एलिवेटर आगा पलतै ने हाँ आगा आगा नहि बढ़ पलतै धर धर आ तब जो आँय तू आज जने चाही तऽ तू अपना एगो जन कऽ ले तहने जन के धोबा देता हम करा देबै हो हाँ तऽ तू पेला ए आँय नपलहा ओकरा कटै छ कैला एकरा दिमाग तैला खाइ था दिमाग कैला खाइ था थप गोटा इंजीनियर ले बनि देबा तऽ घर बना लेना हम दाइ छी कैला बता करला बनाबऽ जेना के बनेबऽ तेना के गिलहतनी के बताबा गिलहतनी के बताबा गिलहतनी के वो नाम नहीं भौजी होती ए हमला थफा काम का भेलै? वे बजबै आ हे भगवान की भेल अपने के की भेल की समस्या की हमरा के ला बार बार हे नहि। परेशान करै छी अब अहाँ नहीं तहबे बाद में हमरा दोथ देबै तऽ पहिले देख लू बढ़िया था एहिमे मोत है ओहि ठाइ तक गेल हाँ आ पतला है एहि ठाइ तक हाँ तऽ ई बाँथ के जे कोलो देबै हाँ तऽ पतला दिस तऽ देबै कि मोत दिस तऽ ऊपर देबै कत से देला पर ठीक होते तत से देबै अहाँ जेना कहबै तेना बना देबै हम एहन ओहन मिथिली थोड़बे छियै ते तऽ तेहन मिथिली छियै जेना कहबै तेना हम दऽ देबै की यौ आँय? अहाँ तऽ काम कर अइली अपने दिमाग से कि हमरा पूछ पूछ के काम करै छी ओते हम जैती तऽ हम अपने बना लेतियै ने अपना मन था बना हाँ, अपना मन था बना अपन दिमाग से चलू ना हाँ तऽ अहाँ तब चुप रहू किछु नहि बाजू कोइ गोला किछु नहि बाजू हम कहाँ बजै छी हाँ दाउ हम तऽ बजबे दाउ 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 बजबे दाउ नहि करै छियै देखियौ हम बना नीक से है नीक से करब की हमरा आब नहि बजायब दिमाग नहि चटल ठीक है ठीक है जाउ ना बात बजै छी तू आँय? तो पकड़ ले बाँस के एना कऽ पकड़ ना पकड़ा था क्या 1 लाख ना दखनी तखनी धगले होइत रही गाँव में बहुते तलता है धगला धगला कनका निमन से मारिया हाथ अपने बैठा दिया तो तू पता हम आदि गुदी छियै हाँ, एना तो उनता ना ला ना ले हाँ? गिलहतनी के बजा के ला गिलहतनी के बजा के ला गिलहतनी बजा के ला ना दो ना जाइ छियै जल्दी तक गिलहतनी आब कहै छियै भौजी ए की लागल आब कथी भेलै एनी आवता एनी आवता देखियौ तऽ हे भगवान अहाँ हमरा जिया देब कि मारा मार कहू तऽ तै लए एना आमिल पिता अबै छी आमिल नहि नहि पीतै। चाय पिए लिअ नहि पान थुए लिअ हे भगवान हम तऽ कुत्ता से चाय बनबै छी अहाँ तते बजबै छी कि हमरा गैस बंद कऽ के आबऽ पड़े अच्छा ठीक है अहाँ चाय बल खद करबे करबै हाँ तऽ ले जाइ छी ई खुत्ता जे सुनू ने कन्ना चलि जाइ छै बाद में हमला दोख ने लिअ ता चाय खदकै है सुख जाए हल्का कनि कहि दू ना कथी ई खुत्ता जे ने कि ना काम लाक नहीं है देखियौ डोलै है हाँ देखियौ देखियौ ई पूरा डोलै है देखियौ हाँ हाँ डोले हाँ तऽ डोले एकरा उखाड़ऽ पड़तै कथी हम उखाड़ियै कि हम घुसि जाय ओहिमे अहाँ तहियो ने हाँ हाँ तऽ दोसर दन के ताकि कऽ ई उखाड़तै तत्काल हम या एकरा तन कऽ उपली तेल देबै अखत अखत काँटी ठोकि देबै आइल भेटल धर अहाँ कोन जान के पढ़ाई पढ़ के आयल छी यौ अहाँ से नहीं हेतै तऽ कहुनो नहीं हेतै एते दिमाग के ले चटने छियै आँय? कोन ढंग के आदमी छी अहाँ हमरा ओहि ओहि दुआरे बतेलियै अहाँके हैं? काम करे हैं, काम बतेली। करबा खातिर कलर हम जाइ छी एक हमरा गोटा अहाँ कथी काम बुझै छी अहाँ से नहि करै छी। आदि गुदी मिथिल छी हम आँय बता लेलियै कहै छी एकरा एना कऽ लेबै एना कऽ लेबै बादमे लदुआ ठोकि लेलक लदुआ एना कऽ लेलक लाखुआ पर हम जाइ छी ए सुन सुनू ना सुनू ना करू ना अपन काम तऽ करू अथी लए कहलहुँ अहाँ हलेक बातमे खाली टांगल छी अपन कहलहुँ अहाँ हम हे जाइ छी भगवान ये हाँ तऽ जाय के जाय के हेतै ए, जाउ। भौजी। तो उ एते ने फरमाइश हम करैत रहै छी ए कथी भेलै आब मिस्त्री चल गेल आब घर एनाइते आ पानि बुनी के समय है आ कभी तो पानि पड़त गे माय गे माय कथी करी हम तऽ पागले भऽ गेली उ कते गिरतनी गिरतनी केलक कि आ नहि बुझै छी उ गप्पी है मर्दवा आँय जब जकरो एहन काम कर जाए तकरो परेशान कइए के रखे से तो जानो बजा के लाओ नहीं तो घर केना बनत। आ, देखियो त एकोटा गप करे हे त अहूँ के हल्ला करे त अहूँ आबि के गप करे लगे छी ओकरे दरे। अभी तक ला एकोटा कामो नहीं केने हे। तो हम गप करे छी गिलत नहीं, गिलत नहीं करत रहे खाली। त आओ आ कह दू आ चल जाओ फटाक से तो हम करे छी जानो पहले हाँ। बजा के लाओ नहीं तो वो निकल जाते, एक तो जान नहीं भेटे हे। कहू तो एहन दिमाग चटुआ जान में हेते। हे भगवान। ओ किया चला दिमाग नाम के कोला की अथिए न होय दे देते चला। हां हां रुकला कथी आइला? हां रुकला कथा भगै छ। ए, नहीं हम देबो। तोहर भौजी बड़का इंजीनियर पढ़ले हो, हम इंजीनियर पढ़ले छी। आब जक हमर भौजी ओ अने त बाजि ले त आब कथी भेलै? बाजले बाजले ई घर देखै छी, घर एको धान धान हमही फोड़ने छियै, ओकर धान धान हम छियै फोड़ दे, ओकर घर छियै हम बनेने छप के लिए बेचल छै त कल छियै। हां त चला ना, आब कह दिया नहीं बचता, चला ना। नहीं बा, हम हमला जाय के हेतै कहि दै छी, त हम जाइ छी। तोरा जाहू के छला त अपन झोरा झंटी लऽ के जैता ने। झोला झंटी के लऽ के जिए, जतऽ बैठला है ततऽ लोज पकै, दोसर जगह अथी लऽ के कऽ लेब ना। तो आय के मतलब ओतऽ बैठला त ओतऽ रोज पकता, आ तू दोसर ठाम जाके काम करबा। आधा घंटा ने काम केलियो। आधा घंटा त कथी चिरला तू हो? कथू ने चिरले ना, न पलिए कि ना। चला ना, आब नहीं हेतै ओना, चला। चल बेथी ने बजियही, कहि हाँ। थमधा दियही, जतबे कहबै ततबे कला के लाग। हां हेतै तो अपने मर्जी से हाँ, करिया। दिमाग हमला चाटि लिया। भगवान कोन जान जान के फेरी में पड़ गेलियै, जानो तो नहीं भेटै। आ जल्दी। हाँ, चलि एलियै। चल आब त। हाँ। हाँ तू आब, हाथ हम नहीं बाज। हाँ नीक से काज करू ला, हम सब नहीं बाजबै। ले हम चाय खतकाबै छी, चाय 2 बाजी सुखा के रहि गेलै। जाओ जाओ जाओ। फेनो बनबै छी, दूधो एतने है। बैठला हम गाय। वो आता हाथ और बैठला। लाबा। बात हो जाता पकड़, वो तो पकड़। हमला गप नहीं लगाब, हम काम कलम थे बिहल थे थे। ये सब बुझते छिया। दा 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 दा। एक काता तो पहले मालिक की नहीं था, कहाँ पूछा लिए? ए थोड़े जमल की ने? बता कला था। भौजी ए! बता कला। ए भौजी ए! हे भगवान। नहीं अहाँ तो कहलियै आब हमरा नहीं बजबै, फेनो चाय चढ़ेले फेनो सुख जायत। थे नहीं, थे नहीं कहलियै। कहले ई बात के तो काटि दू। कैले? कि आगा बढ़ा दू। आगा जे बढ़तै त ई मूड़ी पर चोट नहीं लगतै? केहन दिमाग है? उहे बात कहलियै आब दाऊ, ओतबे पूछऽ लागे, हम पूछ पूछ के काम करे, दोसर लग अपना मन से जे भेल से उला देलक। थे नहीं दाऊ। हमरा तो की कही, हमरा तो मन करी छुटके पकड़ के। दाऊ ना, दाऊ ना, कैला माथा खाइ छी दाऊ ना। अरे हम माथा खाइ छियै? हां दाऊ ने। ए उल्टे चोर कुतवार के डॉक्टर एकरे कहै है की? ताई पकले मैं मलकिन ने गिलतनी है? ए गिलतनी, ताई पकलाय? बने है। जल्दी से एगो चाय में लटकल है आधा घंटा से। केना पकले छी ला? उपली उठा ना, उपली उठ। कन्हा पर धर माथ बात के। कानी बांधे, हाँ, वहिना कोहिना त लथ लथने ला। ए, निता धर ना, निता धर। एगो उ बात उठा के ला दे। कोन? एहिमे से मोटका झीक ना। मोटका बात कटबै कि नहीं कटबै? गिलतनी है? गिलतनी है? ए, छोड़ दे, ओकला धर, ओकला धर। गिलतनी के बजा के ला। गिलतनी के बजा के ला। भौजी ए! एको गोला लहबे ने कल केना बुझबै हम? कोन बात कते कोन बात नहीं। हे भगवान, चाय छानबे करै छलियै बजा लेलियै। देखियो चाय तऽ होबे करतै। कहलियै मोटका बात कतियै कि नहीं कतियै? मोटका बात फेर कहबै, ई नहि कहबै जे मोटका बात के काटि देल। मजबूत बात है ओकरा, ताहि दुआरे पुछलियै ओकरा कतियै कि नहीं कतियै। भगवान, मोटका बांस के नहीं काटू, मोटका बांस के नहीं काटबै त कथी हमर मुड़ी के ओत छाड़बै, मुड़ी के लजा के ओत आय? एना बोल थर के केला बदै छी? मुड़ी के काट दो, तऽ बोली के काटा तऽ काटि दिया। दिमाग लगबै छी हमरा लग। अपन काम कऽ लगे तऽ कहलहुँ तऽ हम धोला धंधा थोड़ि देलियै आ हम जाइ छी, हमरा नहि तऽ काम कऽ धंधा में काम हां करै से तऽ अहाँ काम करै छी, हम काम करै छी। हम प्रेम से बतबै छियै कि लथरी देख लू, कोनो थमान गलती नहीं होय चिता ना तऽ रहै छला है। धोला हम थमाइल के लाग कलुआ है बैठला है, हम जाइ छी, हमरा नहि एहन काम हां करऽ। जाओ जाओ, जत्ता जत्ता जाइ छी ना त त त झगड़ा झाटी होबे करे की कतौ सच मन से अहाँ कतौ काम होय करै झगड़ा, छी। कतौ होय झगड़ा, आँय? के कहि देलक? बेबेन मा, फुलगेन मा, महान मा, सब कहै इहे बात। तऽ थप कहियो बात, थप के तऽ हमरे जरूरी लगे है। हां त कथी करू, गांव में जाने नहीं त कथी करतै? आँय, जरूरी मजबूरी हमरे लगे है, के बुझली कि ना? दिमाग चटुआ, अखनी हम चटुआ जाइ छी, अहाँके कहिया। काम हम नहीं करबै, 1 2 3 काम नहीं करबै, हाँ, नहीं करबै, नहीं करू, करबै। नहीं करू, नहीं करू, हम हाँ। अपने छाड़ जाओ, अपने छाड़ अच्छा, लाइ। जाओ। धोला थमाइल कहैया लाख, जाबत तोली धोला रहतै ताबत तोली एकर लोद पकैत रहत। हम फेके देबा। लोद पकैत रहत तब बात धले। नहीं, एकरा घरे देने हो। हम छोड़ो कहै नहीं। बोले कहाँ ने दैये। चट्टू माल टिक्की वाला टकला कहीं का? आय हे भगवान, एहन आदमी जिंदगी में हम कहियो नहीं देखने चली दादा रे दादा। आज पता चल गेल ने? ओए, ओए, ओए लैली ना, के लैलकै? एहने आदमी के लबै है, कनि वरिष्ठ छियै? ए, हम कहै छी एकटा बात। आँय? ई लऽ जो। हाँ। हाँ, ओकरा घर में फेंक के जो बैठैया सटौआ, ओकरा घर में फेंक के दोसर जनते के। हेत। कहू तो एहन एहन जन जे मिल जाए तऽ आदमी के, तऽ आदमी दिन नहि देखा पागल भऽ जाए। आय नहि बनेबे घर, ओहने बरसात में भीज भीज के सुतबे। जा।